हमर प्रमोद जे छथि से देह दशा से सेहो भरिगर आ देखऽ में कारी, बेचारा के बियाह नवका भेले रहे, 1 साल के बाद सासुर गेलै। सासुर जे गेलै तऽ 5-7 दिन रहला के बाद विदा भेल बेचारा। जब जाइ छी अपना गाम पर, सास गट्टा पकड़ि लेलकै, मेहमान किछु दिन रुकि जाउथ ना। नहीं नहीं हमरा जाइके या पानि भेलै या एना कदवा करब, एना बिया उखाड़ब, एना बिया रोपब। सास कहलकनि मेहमान हम ताहि लेल नहि रोकै छियनि। तऽ ई कहलखिन की बात? कहलकै आइ से 4 दिन पहिने महींस बियायल छलै, पर्रू मरि गेलै। हिन जे महींस के सोझा में ठाढ़ हेथिन कम से कम महींस बच्चा बुझि कऽ दूध तऽ देतै। तऽ बूढ़ पुरान आदमी के एहने एहने सोच होइत रहै छनि जी। हमरा याद अबैया हमसब अबैत रहियै अहाँके कुंभ में से, तऽ कुंभ में से अबैत रही तऽ हमर रहे ऊपरका बर्थ पर में सीट आ 2टा बूढ़ी रहथिन लोअर बर्थ पर में। दुनू आपस में बतियाइ छलखिन, गए गए तोहर ओ केहन छलखुन? के हमर तऽ महाभुलक्कर छलखिन। कहलखिन तोरा की भेलौ? कहलकै गए 1 घंटा तरकारी ला चलि गेलखिन बाजार में, घुरियाइत रहि गेलखिन आ तब हमरा आबि कऽ पुछलखिन अइये कथी कहने रहियै लाबै लए? एहन भुलक्कर छथिन। गए तोहर तऽ तैयो इहो तऽ 1 घंटा में चलि एलखुन, हमर जे गेलखिन से तऽ 6 साल पर एलखिन। आ हम जे कहलियै अइयो 6 साल कतऽ रहि गेलियै? हमरा कहलखिन माफ कीजिएगा बहन जी मैंने आपको पहचाना नहीं। तो बाबू एहन भुलक्कर रहे, दुनू बूढ़ी बतियाइते रहथिन। एतबे में जी आपस में गप करते करते कहलखिन कि बहिन तोहर उम्र कते भेल? तऽ कहलकै हमर उम्र के पहिने के लोक कोनो ई जन्मदिन तन्मदिन मनाबै जे ओकरा याद रहतै, या हेतै 60-65 बरस। हम ऊपर से सबटा तमाशा देख रहल छी, हो बाबू ई बुढ़िया दुनू तऽ गाछी जाय वाली छै, कहै छै 60-65 के भेलहुँ हे। दोसर कहलकै गे तऽ तोहर कते छौ? कहलकै गे हमर हमरो कोनो ओहि समय में जन्मदिन मनायल जाइ छलै, या तोरा से 5-7 बरस छोटे हेबै कि? हम कहलियै बाप रे बाप, जनानी दुनू आपस अपन गुण देखा रहलै लोकके। ई गप जे हम सोचिते रहियै हमरा माथ में देलकै चक्कर, हम नीचा गुरकि कऽ खसलियै ऊपरका बर्थ पर से। दुनू बुढ़िया हमरा डेंढक उठेलक, कहिया बौआ की भऽ गेलौ? चक्कर तक्कर दऽ देलकौ माथ में। हम कहलियै नहि काकी हमहूँ जन्मै के प्रैक्टिस करै छलियै जी। तऽ बूढ़ पुरान अरे बाप रे बाप, बुढ़िया के ऊपर कहै छी तऽ याद अबैया बाबा धाम से हमसब अबै छलियै। सत्य घटना कहै छी। हमरा गाम के परिया दीदी, परिया दीदी ब्रह्मपुर वाली चाची सब गोटे हमरा संग खोनमा की केलकै, अपना बेटा के सुता देलकै ऊपरका बर्थ पर में। अब ऊपरका बर्थ पर में सुता देलकै। हौ बाबू ओहि समय में ई गद्दा वाला सीट नहीं होइ छलै, बत्ती वाला सीट रहै छलै लोकल ट्रेन में। तऽ हमसब ओहि लोकल ट्रेन में सब गोटा अपन अपन कांवर के ऊपर में राखि कऽ जे जिनकर सामान तमान रहनि सब ऊपरे में रखने। खोनमा की केलकै बेटा के ओही में राखि दे सुता देलकै दोग में ऊपर में छज्जी पर। हौ बाबू ट्रेन खुजलै ककर घट्टी से पहिने नीचा में गड़गड़ेलै, गड़गड़ेलै जे तऽ ब्रह्मपुर वाली चाची कहै छथिन ये परिया दीदी ये बुझाइया किनको गंगा जल के बोतल फूटि गेलनि की? गेलनि उलनि में नहि तऽ भूर भऽ गेलै, कतऽ धऽ देलकै काँटी उटी नहि तऽ भका गेलै। हे परिया दीदी हे सबटा गंगा जल नीचा गिरै छनि। ब्रह्मपुर वाली चाची हाँय हाँय कऽ चुरुआ लगा कऽ एक चुरू देलखिन, ये नुनगरो बुझाइया ये कचरियो तचरी ओही ठाम राखि देने रहियै गंगे जल वाला बोतल लगमे। कि एतबे में खोनमा उठि कऽ ऊपर में अपन बेटा के अंगा पेंट टोलकै तऽ ये काकी दुनू भऽ गेल की भेल? छौना बुझाइया मुनि आब तो बाबू तेसरे पहरा की बाबा धाम के यात्रा हैत। ओ बेचारी बिगड़ि कऽ फाड़ि कते गंगा जल पीली उल्टी करैत करैत परेशान। तब जाकऽ बाद में सकरी आबि कऽ होश एलनि हुनका, कहुना उतारलहुँ ट्रेन में। कहलियनि चाची आइ के बाद एना जे कोनो पानि खसै तऽ गंगा जल बुझि कऽ नहि पीब लेब, हँ ओहिमे फर्क रहै छै जी। तऽ आउ फेर मिलै छी अपने लोकनि से पुनः नवका एपिसोड में अहिना रंग बिरंग के गप के संग। ता धरि के लेल धन्यवाद।